एहन सुन्दर ने कोनो धाम यो भैया। एहन सुन्दर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन। सब गोटाके प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी मिथिलांचल क्लासेस पर। जेनाकि अपन सबके अभी वेलोसिटीके दूगो क्वेश्चन केने छलहुँ हमसब पिछला लेक्चरमे, आइ हमसब समझब एक्सेलरेशनके। आब एक्सेलरेशन समझै लए सबसँ पहिले के अहाँ हम एकटा एग्जाम्पल समझाबै छी अहाँ सबके। देखियौ, सब गोटा ट्रेनमे तऽ चढ़ल हेबै, तऽ आब देखियौ ट्रेन मानियौ खुललै एकटा स्टेशनसँ, मानियौ दरभंगासँ ट्रेन करलै खुललै आओर अहाँके मधुबनी जाइके यऽ, तऽ सबसँ पहिले की अहाँ देखबै? जब ट्रेन खुलै छै ओकर स्पीड जीरो रहै छै। किछु टाइम बाद ट्रेनके स्पीड मानियौ किछु भऽ जाइ छै 20 किलोमीटर या 25 किलोमीटर प्रति घण्टाके रफ्तारसँ। फेर जाइत जाइत जब मधुबनी स्टेशन पहुँचतै ट्रेन, ठीक छै, तऽ फेर मधुबनी स्टेशनपर ट्रेनके की भऽ जाइ छै? स्पीड जीरो, धीरे धीरे जीरो भऽ जाइ छै। तऽ जब कभी भी वेलोसिटीमे अगर चेंज हेतै टाइमके रिस्पेक्टमे, जब कभी भी वेलोसिटीमे अगर चेंज हेतै टाइमके रिस्पेक्टमे, तऽ ओतऽ एकटा ई टर्म एतै एक्सेलरेशन, जकरा की कहल जेतै? एक्सेलरेशन। मतलब ओतऽ जे चीज भऽ रहल छै, ऑब्जेक्टमे की आबि रहल छै, ओ ऑब्जेक्टमे एक्सेलरेशन आबि रहल छै। तऽ आब हमसब डेफिनेशनसँ समझै छी। देखियौ, when the velocity of an object changes with time, जब कभी भी ऑब्जेक्टके वेलोसिटी कथी कथी होइ छै? चेंज होइ छै। ककरा रिस्पेक्टमे? टाइमके रिस्पेक्टमे। तऽ आ ओहिमे की हेबाक चाही? मोशन जे हेबाक चाही से नॉन यूनिफॉर्म हेबाक चाही। मोशन की हेबाक चाही? नॉन यूनिफॉर्म हेबाक चाही। तऽ ओ जे ऑब्जेक्ट छै ओकरा हम की कहबै? कि ओकरा पास एक्सेलरेशन छै, ऑब्जेक्टके पास, ओ ऑब्जेक्टके पास एक्सेलरेशन छै। आब देखियौ, हम अहाँ सबके बतेने छलहुँ, जब कभी भी कोनो भी टर्म, मानियौ तऽ किछो टर्म छै आ ओ पर यूनिट टाइम हेतै, तऽ ओकरा हम की कहै छियै? रेट। कोनो भी टर्म अगर पर यूनिट टाइममे चेंज भऽ रहल छै, पर यूनिट टाइमके रिस्पेक्टमे चेंज भऽ रहल छै, तऽ एहिके मतलब की कहै छियै हमसब? कि ओकर रेट भऽ रहल छै, ओकर रेट। तऽ एतऽ कथीमे पर यूनिट टाइम भऽ रहल छै? वेलोसिटीमे। तऽ मतलब अगर देखल जाय तऽ D V by D T जे अगर हमसब देखियै तऽ ओ कथी छै? रेट इन वेलोसिटी। एतऽ हम लिखनेहो छियै, rate at which the velocity of an object changes, ओकरा हमसब सेहो कहै छियै एक्सेलरेशन। अहाँ सबके हम पिछला क्लासमे बतेने छलहुँ, जब मोशन स्टार्ट केने छलहुँ आओर वेलोसिटी स्पीडके जे डेफिनेशन बतेने छलहुँ, ओहोमे रेटके चर्चा हमसब केने छलहुँ। तऽ आब एतऽ अहाँ सब सेहो बुझि गेलियै कि जब वेलोसिटीके रेट हम करबै, मतलब वेलोसिटी पर यूनिट टाइम, ओकरा हम की कहै छियै? ओकरो एक्सेलरेशन कहै छियै। आब एतऽ एकटा चीज समझियौ, नॉन यूनिफॉर्म। नॉन यूनिफॉर्म किया एतऽ कहलियै? नॉन यूनिफॉर्म एहि दुआरे कहलियै कियाकि देखियौ, मानियौ एतऽसँ अहाँके एतऽ तक जाइके यऽ, मानियौ ट्रेन छै ओ सँ ए जाइके छै। आब जब ई मानियौ एते दूर जाइमे अहाँके, एते दूर जाइमे अहाँके कते टाइम लागल है? टी टाइम लागल है, ठीक छै। आब एतऽ की भऽ गेलै? जब टी इक्वल टू जीरो, मतलब हम स्टार्ट केलियै यऽ, तऽ वेलोसिटी की छै एतऽ? जीरो, ठीक छै। आ जब टी इक्वल टू, मतलब टी टाइम लागि गेलै, तऽ एतऽ वेलोसिटी की छै? एतौ किछु रुकल छै बॉडी, तऽ एतौ वेलोसिटी जीरो। तऽ मतलब आब एतऽ की देखलियै कि एहिमे की भेलै? वेलोसिटी पहिले बढ़लै, जेना दरभंगासँ गेलियै आ बीचमे सकरीमे बुझियौ स्पीड पकड़ि लेलकै 25 किलोमीटर। एहिके बाद फेर एक बार जब मधुबनी स्टेशनपर रुकलै, तऽ ओतौ वेलोसिटी जीरो भऽ गेलै। तऽ एतऽ हमसब इएह समझेलियै कि जे नॉन यूनिफॉर्मके एहि दुआरे चर्चा केलियै कियाकि बॉडी एतऽ बॉडीके वेलोसिटी की छै? कॉन्स्टेंट नहि छै, बॉडीके वेलोसिटी चेंज भऽ रहल छै। तैँ हमसब कहलियै कि मोशन जे हेबाक चाही से नॉन यूनिफॉर्म हेबाक चाही, ठीक छै। आब हमसब देखै छियै कि एहिमे मेनली तेसर पॉइंट जे हमसब एक्सेलरेशनके बारेमे डिस्कस करबै ओ ई छै, the change in velocity may be due to the change in speed आ चेंज इन डायरेक्शन। आब देखियौ, अहाँके बतेने छलहुँ कि वेलोसिटी की छै। वेलोसिटी की छै? वेक्टर क्वांटिटी छै, वेक्टर क्वांटिटी छै, ठीक छै। आब जब वेक्टर क्वांटिटी छै तऽ एकरा पास की हेतै? एकटा मैग्नीट्यूडो हेतै आओर एकटा डायरेक्शनो हेतै। तऽ वेलोसिटीके चेंज कई कई रूपसँ भऽ सकै छै, दुनू रूपसँ भऽ सकै छै, स्पीडोके कारण आओर एकर डायरेक्शनोके कारण, ठीक छै। तऽ जब कभी भी वेलोसिटीके चेंज एतै तऽ दुनू कारणसँ भऽ सकै छै, ठीक छै। तऽ बस अहाँ सबके ई पॉइंट सब याद रखैके यऽ कि ई सब पॉइंट अहाँके काम आबै छै एग्जाम सबमे। आओर अहाँसभ एक्सलेशन बताए देलहुँ। आब हमसभ समझबै कि चेंज इन स्पीड करै छियै तऽ ओहिसँ की हमरा एकटा फार्मूला डिराइव होइ छै एक्सलेशनके लिए। तऽ चलू, आब हमसभ बढ़ै छी अगिला टॉपिकमे। आब हमसभ एक्सलेशनके आओर बढ़िआँसँ समझै लए हमसभ देखब ओकर फार्मूला, ओकर यूनिट आओर ओकरा पास डायरेक्शन छै सेहो समझब, केना डायरेक्शन एलैए सेहो समझब एक्सलेशनके। सबसँ पहिले चलू, फार्मूला देखै छी। देखियौ, एतऽ हम मनलियै, consider an object moving along a straight line in a same direction, ठीक छै, विदाउट टर्निंग अराउंड, मतलब बिना गोल घुमले, मतलब बिना कतहु टर्न घुमले एकरा हम स्ट्रेट लाइन पे एकटा ऑब्जेक्टके लऽ जा रहल छी। Its velocity changes in a short interval time. आब देखियौ, जब शॉर्ट इंटरवल ऑफ टाइममे, जतऽ टी टाइम छै, जेना पहिले अहाँ सबके बतेने छलहुँ, तऽ ओहिमे एकर वेलोसिटी चेंज भऽ रहल छै। Its velocity at the beginning of the time interval is u. सबसँ पहिला जब स्टार्ट होइ छै कोनो बॉडी, मानियौ एतऽसँ एतऽ तक जाइके छै, ठीक छै, ओसँ ए, ठीक छै, ओसँ ए, ठीक छै, जाइके छै बॉडी पे, तऽ जब टाइम टी इक्वल टू कते छै? जीरो। तबके जे वेलोसिटी लेबै तऽ ओकरा की लेबै? You से डिनोट करबै। ओकरा कहल जाइ छै इनिशियल वेलोसिटी। हमेशा याद रखब, आबैवला जते भी क्वेश्चन हमसब डिस्कस करबै आओर जते भी अभी चैप्टर हमसब पढ़बै, ओहिमे इएह डिनोशन अहाँके हम यूज करब, ठीक छै? आओर जब टाइम टी बीत जाइ छै, मतलब एतऽसँ एतऽ तक गाड़ी पहुँच गेलै टी टाइममे, ठीक छै, आओर जब टाइम टी बीत बीत जेतै, तब जे एकर स्पीड हम देखबै, ओकरा डिनोट करबै हम भी सँ, ठीक छै? ओकरा हम की कहबै? Its velocity after the time t is v, that is final velocity. एकरा हम फाइनल वेलोसिटी डिनोट करबै। तऽ आब एक्सेलरेशन की होइ छै? Change in velocity per unit time, ठीक छै? तऽ चेंज इन वेलोसिटी, कोनो चीजके चेंज की होइ छै? फाइनल आ माइनस इनिशियल, ठीक छै? मतलब जे फाइनल पोजिशन पर छै आओर जे इनिशियल छै, दुनूके डिफरेंस आ बाय दुनू टाइमके पर यूनिट टाइम लऽ रहल छै, तऽ पर यूनिट टाइम, ठीक छै? तऽ एतऽ की भऽ जेतै एक्सेलेरेशनके unit? V minus u by t, मतलब final velocity minus initial velocity by t time, ठीक छै? एतऽसँ एकटा आओर फॉर्मूला देख लै छी। एकरा क्रॉस मल्टीप्लिकेशन करियौ, ठीक छै? तऽ एतऽ की देखबै? V minus u is equal to a t, ठीक छै? तऽ एतऽ हम आगे बढ़ै छियै, तऽ v is equal to u plus a t, ठीक छै? एकटा हमरा पास आओर फॉर्मूला बनि गेलै, v is equal to u plus a t. ओना ई मोशन ऑफ इक्वेशनमे हमसब सेहो देखबै कि ई केना आबै छै ग्राफसँ, लेकिन एखन फिलहालके लिए अहाँ ई समझियौ कि ई अहियोसँ आबै छै। V is equal to u plus a t ग्राफसँ सेहो आबै छै, मोशन ऑफ इक्वेशनके एकटा इक्वेशन इहो छै, ठीक छै? तऽ हम ई सब समझि गेलियै कि केना। एखन हम की मानने छियै? ई कथी लए, कथीसँ एक्सेलरेशन निकालने छियै? चेंज इन स्पीड, ठीक छै? जब चेंज इन स्पीड होइ छै। आब एकर यूनिट देखियौ। आब की हम समझेलहुँ? एतऽ v minus u by t छै, ठीक छै? V minus u by t छै, तऽ ई भी माइनस यू, कोनो चीजके डिफरेंस तऽ ओ सेमे रहतै चीज, तऽ यूनिट तऽ ओकर चेंज हेतै नहि, तऽ मतलब मीटर पर सेकेंड, ठीक छै? आ टाइम कथी छै? टाइमो सेकेंडमे लेलियै, ठीक छै? तऽ की भऽ जेतै एकर unit? Metre per second square, metre per second square. मतलब एकर जे यूनिट हेतै, ओ मीटर पर सेकेंड स्क्वायर हेतै। आब कहि रहल छै एक्सेलेरेशन हैज ए डायरेक्शन, ठीक छै? जब कोनो भी कहतै एक्सेलेरेशन हैज ए डायरेक्शन, आब एक्सेलेरेशनो एकटा की छै? वेक्टर क्वांटिटी छै, स्केलर क्वांटिटी नहि छै, कियाकि अगर मोशनके अगर जखन भी मोशन हेतै तऽ ओहिमे एक्सेलेरेशन हेतै। तऽ आब एक्सेलेरेशन हेतै तऽ ओकर डायरेक्शन कोन हेतै? डायरेक्शन ऑफ मोशन। हमेशा याद राखब, एक्सेलेरेशनके जे डायरेक्शन होइ छै, ओ डायरेक्शन ऑफ मोशन होइ छै। आब देखियौ, जेना कोनो हमसब कार चलि रहल छै, तऽ कोनो स्पीड जखन ओकर चेंज हेतै, तऽ ओहिमे एक्सेलेरेशन एलै। आब एक्सेलेरेशन जे एलै, ओकर डायरेक्शन जे हेतै से ओ वेलोसिटीके डायरेक्शन, मतलब डायरेक्शन ऑफ मोशन जे हेतै, वएह एक्सेलेरेशनोके डायरेक्शन हेतै। आब एकटा बॉलके हमसब गिराबै छियै, एना कऽ कऽ किछो गिराबै छियै, तऽ ओकर एक्सेलेरेशन की होइ छै? एक्सेलेरेशन डाउनवर्ड। ओ कथीके कारण? तऽ ग्रेविटीके कारण। ओहो अगला चैप्टरके चैप्टर, मतलब अगला शायद ई 8, 9, 10मा चैप्टर अपन सबके वएह यऽ। ओ हमसब ग्रेविटी पढ़ब, तऽ ओहिमे अहाँ सबके जी बतायब, जीके डाटा बतायब, केना की आबै छै, ठीक छै? तऽ आइ हमसब समझलियै एक्सेलेरेशन की होइ छै। एक्सेलेरेशनके हमसब समझलहुँ यूनिट, डायरेक्शन, ठीक छै? आओर हमसब निकाललहुँ एकटा formula, a is equal to v minus u by t, ठीक छै? तऽ आइ हमसब एते पर समाप्त करै छी। अहाँ सबसँ उम्मीद करब जे अहाँसब लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करबै। जय मिथिला, जय मैथिल।